आइ बैसाख शुक्ल पूर्णिमा आजुक तिथि बौद्ध धर्मावलम्बी सबके लेल बहुत पवित्र दिनके रूपमे मानल जाइत अछि, कारण भगवान बुद्ध औझके दिन एहि धरती पर अवतरण भेल छलाह। भगवान बुद्ध आजुक दिन एहि धरती पर अवतरण होबऽके सङ्गहि औझके दिन बुद्धत्व प्राप्त केने छलथि तऽ ओहि सङ्ग सङ्गे अपन देह त्याग औझके दिन केने छलथि। बैसाख शुक्ल पूर्णिमा तिथिके एहि अवसर पर आइ हमसब भगवान बुद्ध जतऽ देह त्याग केने छलथि भारतक उत्तर प्रदेश राज्यके कुशीनगरके विषयमे चर्चा करब। कुशीनगर एकटा एहन ऐतिहासिक स्थल अछि जतऽ प्राचीन कालमे 16टा महाजनपदमेसँ एकटा महाजनपद छल। अपन प्राचीन वैभवशाली धर्म आ शान्तिक लेल विश्वके धार्मिक मानचित्र पर कुशीनगर विशिष्ट स्थान रखैत अछि। कुशीनगरके इतिहास त्रेता युगसँ सेहो जुड़ैत अछि। रामायण कालमे भगवान रामके पुत्र कुशके राजधानी कुशावतीके 483 ईसा पूर्व बुद्ध अपन अन्तिम विश्रामके लेल एहि स्थानके चुनलथि। मल्ल सभक राजधानी भेलाके कारण प्राचीन कालमे एहि स्थानके अत्यन्त महत्व छल। बौद्ध धर्मावलम्बी सभक अनुसार लुम्बिनी, बोधगया आ सारनाथके सङ्गे एहि स्थानके विशेष महत्व अछि। हिन्दू राजा सभक कालमे चीनसँ ह्वेनसांग, फाह्यान आ इत्सिंग अपन यात्रा वृत्तान्तमे एहि स्थानके गौरवके वर्णन केने छथि। कुशीनगरके सबसँ बेसी महत्व बौद्ध तीर्थ स्थलके रूपमे मानल जाइत अछि। 1876मे ई स्थान एक बेर फेरसँ चर्चामे आयल जखन तत्कालीन पुरातत्ववेत्ता लॉर्ड कर्निंघम महापरिनिर्वाण मूर्तिके खोज केलनि। कुशीनगरके सीमामे प्रवेश करिते एकटा भव्य प्रवेश द्वार पर्यटक सबके स्वागत करैत अछि। एहिके बाद सामान्य रूपसँ पर्यटक सबके नजर महापरिनिर्वाण मंदिर पर पड़ैत अछि। ओना दूरेसँ ई महापरिनिर्वाण मंदिर पैगोडा आ अपन सोन रंगक आकर्षणके कारण पर्यटक सबके मनमोहित करैत रहैत अछि। कुशीनगरके महत्व महापरिनिर्वाण मंदिरसँ अछि कहल जाय तऽ अतिशयोक्ति नहि हैत। एहि मंदिरके स्थापत्य अजन्ताके गुफासँ प्रेरित अछि। एहि मंदिरमे भगवान बुद्धके शयन मुद्रामे 6 मीटर लम्बा मूर्ति अछि जे माटिके बनल अछि। ई मंदिर वएह स्थान पर बनाओल गेल अछि जाहिठामसँ एहि मूर्तिके निकालल गेल छल। मंदिरके पूर्व हिस्सामे एकटा स्तूप अछि। एहिठाम भगवान बुद्धके अंतिम संस्कार कयल गेल छल। मूर्ति सेहो अजन्ताके भगवान बुद्धक महापरिनिर्वाण मूर्तिके प्रतिकृति अछि। ओना मूर्तिके काल अजन्तासँ पूर्व रहल कहल जाइत अछि, करीब 2500 वर्ष पुरान मूर्ति। एहि मंदिरके चारू दिस कईयो विहार आ चैत्य सब अछि जकर भग्नावशेष अखनो देखल जा सकैत अछि जे अशोककालीन रहल कहल जाइत अछि। मंदिर परिसरसँ लागल बहुते बड़का पार्क अछि जाहिठाम पर्यटक सब जमा होइत छथि। ओना ई पूरे परिसर अलौकिक शान्तिके वातावरण देखबैत रहैत अछि। भोर आ साँझमे सुगन्धित अगरबत्ती आ बुद्धम शरणम गच्छामिके घोषसँ वातावरण गुंजायमान रहैत अछि। एहि उद्घोषसँ एहि मन्दिरके आओर पवित्र आ शान्तिदायक बनबैत अछि। भगवान बुद्धके महापरिनिर्वाणके बाद 16टा महाजनपदमे हुनक अस्थि आ भस्म बाँटल गेल। एहि सब स्थानमे भस्म आ अस्थिके ऊपर स्तूप बनाओल गेल। कुशीनगरमे रहल रामाभार स्तूप एहिमेसँ एक अछि। लगभग 50 फीट ऊँच एहि स्तूपके मुकुट बंधन विहारके नामसँ जानल जाइत अछि। ओना स्थानीयवासी सब एहिके रामाभार स्तूपके नामसँ अखनो जनैत छथि। महापरिनिर्वाण मंदिरके उत्तरमे रहल जापानी मंदिर अपन विशिष्ट वास्तुके लेल प्रसिद्ध अछि। अर्धगोलाकार एहि मंदिरमे भगवान बुद्धके अष्ट धातुके मूर्ति अछि। मंदिर भोर 10 बजेसँ बेरिया 4 बजे धरि दर्शनार्थी सबके लेल खोलल जाइत अछि। जापानी मंदिरके ठीक सामने संग्रहालय अछि। एहिमे बुद्धकालीन वस्तु सब, धातु सब, कुशीनगरमे उत्खननके समयमे पाओल गेल मूर्ति, सिक्का, बर्तन आदि राखल गेल अछि। एहिके संगे मथुरा आ गांधार शैली के दुर्लभ मूर्ति सब सेहो एहिठाम देखऽ में मिलैत अछि। मंदिर में थाई शैली के भगवान बुद्धक अष्ट धातु के मूर्ति अछि। मंदिरक वास्तु थाईलैंड के मंदिर जकाँ अछि। एहिके संरक्षिका थाईलैंड के राजकुमारी छथि। मंदिर के शीर्ष पर सोना के परत लगाओल गेल अछि। वर्तमान में सबसँ आकर्षण के केंद्र एहिठाम निर्मित वाट थाई मंदिर अछि। मंदिर के निर्माण थाईलैंड सरकार के सौजन्य से कयल गेल अछि। उज्जर पत्थर से बनल मंदिर के दूटा तल अछि। निचला तल बौद्ध भिक्षु के ध्यान आ साधना के लेल अछि तऽ ओहिठाम दोसर अर्थात उपरका तल्ला सब पर्यटक सबके लेल खुला अछि। एहि मंदिर में थाई शैली के भगवान बुद्ध के अष्ट धातु के मूर्ति अछि। मंदिर के वास्तु थाईलैंड के मंदिरे जकाँ अछि। एहि के संरक्षिका थाईलैंड के राजकुमारी छथि। कुशीनगर के विस्तार के संगे एहिठाम सबसँ बेसी बनाओल गेल मंदिर में सँ एक अछि चीनी मंदिर। मंदिर में भगवान बुद्ध के मूर्ति अपन पूरा स्वरूप में चीनी लगैत अछि। एहि के देवाल पर जातक कथा से संबंधित पेंटिंग अत्यंत आकर्षक अछि। मंदिर के बाहर एकटा विहार सेहो बनाओल गेल अछि। ये भगवान बुद्ध के महापरिनिर्वाण स्थली है, परिनिर्वाण स्थली। कैसे नहीं, भगवान बुद्ध 3 महीना भगवान बुद्ध वैशाली से चल करके जब यहाँ आए थे तो सबसे पहले माथा कुंवर बैठे थे। माथा कुंवर उन्होंने रुक करके अपने शिष्य आनंद से कहा था कि आनंद, यहाँ की जो राजा है मल्ल, उनसे जाके आप इजाज़त ले लो और उनसे कह देना कि भगवान बुद्ध आपके नगर में महापरिनिर्वाण की प्राप्ति चाहते हैं। और वहाँ पानी पीने के बाद भगवान बुद्ध, ये सालवन था, यह जगह कुशीनगर के प्राचीन सालवन था। इस सालवन में 2 साल वृक्षों के नीचे सिंह सैया में उन्होंने अपना परिनिर्वाण की प्राप्ति की थी। यहाँ पे कितने टूरिस्ट आते हैं बाहर से? देखिए, इसका तो कुछ कहा नहीं जा सकता है। विश्व की 102 कंट्रियाँ हैं जहाँ से लोग बौद्ध धर्म के अनुयायी यहाँ आते हैं।